नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर हमारा यूट्यूब चैनल है नोदर सोशल मीडिया अकाउंट से। तो साथी सब अभी आई है ना मतलब इंद्र पूजा आब, तो इंद्र पूजा आब ना तो हम सब मेला देखे के लेल जाए छी, हम और पार्टनर रजुआ ना ध्यान जाए छी ना मेला देखे। सब संपूर्ण साथी सबके इंद्र पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना। साथी सब दू ठाम अब हमारा एरिया में मेला, एगो दुलाठी एगो हरमरी। तो दुलाठी अब कि ना जाए छी देखे, अब देखो जे कहाँ कहाँ अब मेला तू बज मिल छी मेला में ना तो रास्ता। जय श्री राम। तो साथी सब अभी है ना हम सब हरमरी में आ गेल छी, हम देखू अब मेला तो हम सब यहाँ छी। आप जाए छी एक बेरी मेला में एंट्री कर छी देखा रहल छी। एम्हर देखियौ और मेला एम्हर चलो पहिले है ना एगो कनिका दूर से लऽ लै छी है ने चल के बीच आप उमर अभी हम सब दुलाठी में आ गए ना, जा रहे हैं घुमाए मेला देखिए हम सब पता ना। चल ना तू ढलान हो गया। हम सब दुलाठी गांव में आ गेली। अब मेला होबे कि ना से ओते कंफर्म न छै, मगर है बुझाई में मेला है कि केना भाई बहुत दिक्कत हो रहा है वीडियो बनाने में। ये मत हाँ फूल हाँ मेला हो बुझाए चलता मेला होगा साथी सब हो जो जगह चल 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 मेला हो बेंगलोर मेला आई फर्स्ट दिन कर के लिए होते भीड़ ना ना तो मेला है। चल ना गाड़ी चलो मूर्ति के दर्शन करो। देखिए साथी तो अभी हम सब मेला में आ गेल छी की, और मेला में ओते चल पल न है के भेजे चल मूर्ति के दर्शन करो चल हिम्मा। यार अभी है ना मेला न भाई ध्यान से मेला बुझाई ना आई मुँहे खोलल। अब जाए हम सब घर जाबे ना घर मरी जाए। मेला वाला ना होलो ध्यान से मेला आई ना होला ध्यान। सारे सब एगो हलमारी में इंद्र भगवान के दर्शन यही डेकोरेशन तो दादा ने हाँ एक नंबर बहुत आओ सबको आपका भोजन तो आइए भगवान जी को उनका नाम और हम लोग भगवान की जय। तो चलिए आप भाई रिकॉर्डिंग बंद लास्ट रिकॉर्डिंग भोजन की लिख लेंगे, भोजन तैयारी हो चुका है, भोजन क्या कराएंगे आप लोग भी भोजन कीजिए और अपने अपने जगह पर बैठिए। लास्ट रिकॉर्डिंग करै छै ना रे। साथी सब आई के है ना सनेस ये है वो जिलेबी। तो आई है ना मतलब आई पूजा है ना स्टार्टे भेलै इंद्र भगवान के, तऽ एहन मेला न रहल जमल न दिया। जी। तऽ आइ तऽ एहन न जमल रहल। तऽ आइ इतना ही वीडियो देखली, ओते इंटरेस्टेड वाला वीडियो न रहल, आदमियों सब न जमल रहल, मेलो न जमल रहल। डोलाटी में गेल रहल तऽ मेले न रहल, वहाँ अथी नाचो उचो न रहल, तऽ वहाँ तऽ और न आदमी वाला यहाँ है न मरे कनका मनका रहल। तो एने एने है ना वीडियो देखे के लेल अपने भाई के साथ सपोर्ट करैत रहो। आ ऐसे बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट, बड़का बड़का प्रोजेक्ट लेके आयब। तो सब बोल दे जय श्री राम, जय इंद्र भगवान की जय।